हेतै चाचा के बिया, हेतै चाचा के सगाई, रे भाई खूब नचबे, रे भाई खूब नचबे। चुप रहले कि नहि रहले रे? आर बार बार जब फटर फटर गाबैया आय, अखन तऽ देखा करैये ला जाइ छी। देखा चाचा, हमरा बुझाइया कि तोरा चक्कर में हमहू कुमारे रह जाए। कते घटक आलो, कते घटक गेलो, लेकिन सब छाइटे के गेलो। एहि बेर हमरा पसंद कइए लेतै, नहि कऽ लेतै से बात नहि छै। एहि बेर एकदम फिट बात भऽ के जाइ रहल छै। तो हर बेर तो तू फिटे होके जाइ छा, लेकिन कहाँ पसंद करी छो? नहि, एहि बेर भगवान दया से हमरा लागैया आत्मा कहि रहल, एहि बेर फाइनल भइए जेतौ। भगवान भगवती करे कि केनाहतो कह के लड़की वाला तोरा पसंद कर ले आ तोहर रिश्ता फाइनल हो जाए। हमरा ननद के हेतै घर देखी देखैला दुल्हा जी औतै हे। हमरा ननद के हेतै घर देखी देखैला दुल्हा जी औतै हे। दुल्हा जी औतै पैसा चढ़ौतै, दुल्हा जी औतै पैसा चढ़ौतै। हमरा ननद के हेतै घर देखी देखैला दुल्हा जी औतै हे। हमरा ननद के हेतै घर देखी देखैला दुल्हा जी औतै हे। ये भौजी, की हमरा या? बड लाज लगैया। हाँ हाँ हाँ, लाज लगै छै। आ बियाह करे के तऽ पूरा मन होते, मन में तऽ लड्डू फूटैत होते कि हमर बियाह हेतै। दाइ बैसू ने, खूब नीक से अहाँके हम सजा दै छी कि दुल्हा जी जे अयथिन ने तऽ देखिते मात्र पसंद कऽ लेतै हमरा चाँद ऐसन ननद के। कनिया, ये कनिया, कनिया छियै। अच्छा, अगने छियै। मौसी छथिन। खुश गोर रहू, लागै खुश रहू। छियै। गोर लागै छी खुश रह मौसी। दाइ, खुश रह। कहलियनि मौसी बड़ा लेट लगा देलखिन आबे में, हम तऽ कहलियै अयबो नहि करथिन। ये दाइ, ये दाइ, केना नहि अयती रहै? एगो बहिन दी अहाँ। बैठ मौसिया। सुनली कि बहिन दी के हमर घर देखी आबैया तऽ हम सब काम धंधा सब छोड़ के हम अयली। कनिया, अहाँ कहै छी कि नहि अयतियै रहै? मौसी, बैठब तऽ ने। बतैयौ तऽ केना नहि अयती रहै? आइ जे हमर बहिन रहतै रहै तऽ बड़ खुश होतै रहै, चाहे ओकरो बेटी के बियाह शादी होए। हाँ कनिया, तू ठीक छ ना? हाँ मौसी, हम नीक छियै। ई अपने नीक छथिन ना? हाँ, हम ठीक छी। आ बोललियै कि से बौआ? ओ अपने बाहर छथिन मौसी। कहलखिन कि से सब कुछ लड़का उड़का देख सुन लू अहाँ आ पैसा कौड़ी के सब कुछ के अथी कऽ लू आ तो हम बाहर से आबे लगले शादी बियाह हो गे जेतै। दाइ, गे अरे दाइ। मौसी, हमरा शादी करे के नहीं मन है, भौजी जबरदस्ती कराबै छै। आइ गे बौआ, दिन समय देखै छी कते खराब है। हाँ भाई भौजाई तऽ कुछो सोचिए के ना तोरा बियाह कराबे। ऐसन भाई भौजाई तऽ भगवान सबके दे। रे सरवा, ई बाड़ी झाड़ी में कतऽ लऽ जाइ छी? पता है नहीं छौ? अयो, हमरा पता रहती तऽ तोरा डायरेक्ट हम ओकरा घरे नहीं पहुंचा अंगना दी। दब देबै के तू माइरो खिया देबी रे, ककरो अंगना चलि जेबी एना में तऽ। रुका ना, देखी छी कोई मिलती नहीं तो ओकरा। कहाँ ककरो देख रहल छियै? ओहो भाई साहब, ए, सुना ना। की बात? सुना ना। सुन सुन कनी। हाँ? ई रास्ता कतऽ चल जेतै? ई रास्ता, ई रास्ता अहाँके सीधे शमशान घाट चलि जायत। तुरी के रे सरवा, ने तने शमशान घाट दिस लऽ जाइ छी तू हैं? अच्छा चाचा, हमरा नहीं मालूम छलै कि ई रास्ता शमशान घाट जाइ छै, न तऽ तोरा हम जिंदे में शमशान घाट ले जैतियो। यौ सरकार, अभी जे चचरी पर लाश गेल ये, अहीं के कोई मरल ये की? भगबै सरवा, हमर किया कोई मरत रे? यो सरकारी बात सब छोड़ू, ई बताउ कि ई रास्ता कता चल जतै? अहाँ दोनों जतऽ से आयल छलियै ने ओते वापस चलि जायब, वापस। अरे तुरी के, उ कहै छै आपस चलि जेतै। रे भतीजा। हाँ, चाचा। अब की करबही? सीधे जबही शमशान घाट जबही आ पीछे जबही सीधे घर पर जबही, ऐसे ने घुमा ले छै। हाँ, की चल। करबे तऽ? घुमाबे दऽ। यौ सरकार, अहाँ कतऽ जायके यऽ? कतऽ जायके चाचा? हमरा जायके छै बौआ टिन्ही टोला पर। टिन्ही टोला जाके यऽ? हाँ, हाँ। पहले से नहीं बोलल गेल टिन्ही टोला जाते? हे ई रास्ता सीधे चल जाओ टिन्ही टोला। ओ सीधे चलि जेबै? हाँ। ठीक छै, ठीक छै बौआ। टिन्ही टोला में ककरा एतऽ जाके यऽ? एते पढ़ल छियै रौ, एते हमरा नहि बता, खाली बता देने रास्ता बस भऽ गेलै। सब आइ मुरुख चपाट है बेटे, एको गो ने पढ़ा लिखा है। की करबहो चाचा? गेदाइ गेदाइ, लड़का वाला फोन कयने छलै हन, कहलकै गाँव में आबि गेलियै, हाली हाली कुर्सी सबके सरिया कऽ लगा दै छियै। ए कनिया। हाँ, हाँ मौसी। कहलियै कि हाँ से लड़का वाला कोन गांव से आबै छै? ये मौसी, लड़का वाला चूनापुर से अबै छै। अच्छा, चूनापुर से आबै है। हाँ, कल के फोन कने छलियन, कहले सबके ओरिया पोरिया दै छै, जे घड़ी ने से घड़ी आ जतै लड़का हाँ, वाला। ओरिया पोरिया दो। हाँ। ओ छी यौ फुलचन बाबू। गे दाइ, गे दाइ, ये मौसी आ गेलै लड़का वाला सब। नमस्ते नमस्ते नमस्ते। नमस्ते नमस्ते, आओ बैठ बैठ, आओ। बैठ, आओ बैठो। कहली आबे में कोनो दिक्कत नहीं ने? नहि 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 नहि, कोनो दिक्कत नहि भेल आबैत आबै मे। बड़ा लेट लगा देलखिन आबे में। साइकिल से आबै मे तऽ टाइम लगबे करै छै। हाँ से की कहूँ, रास्ता तऽ हम भुतला गेल छलियै। जा, रास्ता केना भुतला ए गेलियै? की बताउ, शमशान घाट नहि जाइ छै, से रास्ता हम धऽ लेने छलियै। देखियौ ये मौसी, तोहो ने- सोझे रास्ता चौक पर से अतै अबै अपना टोला पर ए से। एगो छौड़ा से पुछलू तऽ हाँ। ओ ने बतबै छलै सही ढंग से, तब कते पुछलू तब बतेला। अच्छा ठीक है मौसी, ताले अहाँ सब बतियाउ, हम ठीक, पानी उनी लेके बतियाइ। अबै। ठीक छै, जल्दी जल्दी करब, हमरा लेटो भऽ जेतै जाइमे। चाचा। हँ। कहीं चश्मा हटा के देखो ना, तोरे कद काटी के छ, तोरे जोड़ी छ। सहिए ने रे बौआ रे, हमरे जोड़ी मिलती तो बढ़िया। आयो चाचा। हाँ। ओकर जब शादी भेली त तू कता छेल? ए पढ़ाई लिखाई पर ध्यान दै छलो, एहि सब पर हम ध्याने नहि दै छलो। ओही के चक्कर में त रह गेला। रे भतीजा। हाँ, चाचा। एक बेर पूछी ने हमरा जे करतै शादी। ए, पागल तागल छ? बियाहल औरत से जब रिश्ता के बात करे त चपले जूता से नहीं मारतो। जे काज चला से काज कर। चलू दाइ, जेना जेना सिखैली यऽ तेनाहिते तेनाहिते करम, बुझलियै? बाबूके नाम पूछत, दादाके नाम पूछत, सबके नाम कहबै। अपने के के भेलियै? ये लड़की के मौसी छियै। ओ लड़की के मौसी छियै? हाँ। बढ़िया बात छै, लड़की के मत देखै मे बड़ सुंदर लागै छै। जाओ ने मार, एक बात बाजै छी, बैठ दाइ बैठ। नहीं, ककरा ताकै छी, ककरा ताकै छी? लगतौ तोरा चाची। चाचा, भर गो चाची तक के कर पता की। दाइ जाउ, सबके प्रणाम पाती कऽ लिअ, जाउ। ठीक छै भौजी। रे सरवा निकल दे, एलियै हम देखै लए आ तू लाइन मारै छी जे हैं? यौ, कहली अहाँ दुनू के की हो गेल जे आपसे में अथी करल छै? नहि नहि नहि, कहाँ किछो भेलै है, कनिया नाइते भतीजा लगतै अथी के। गोर लागै छी। नीके रह, नीके रह। गोर लागै छी। निक रह दाइ, जो बैठ ग जो। आउ बैठ। कहली कि आब जेकरा जे पूछे के पूछे जाय जाओ। रे एहि कात, एहि कात बैस ने। चाचा। बैस ने तू एहि कात रे। बैसा ना। देख, हम बगल में बैसबै कि नहि बैसबै? तू भतीजा लगबी तऽ साइड में बैस ने तू। कहलिए भौजी। हाँ। लड़का के छै? इहे ने छथिन लड़का, देखियौ ने। ई छै लड़का? हाँ। दया गई, हम तो कहलू ओकरा दिया लड़का। आइए भौजी, ई अंठा बंठा से के बियाह करते? चुपचाप रहू, अंठा बंठा नहीं पूछियो। कद कादी के छोट है तैसे कि रंग रूप के खराब है तैसे कि पाई रुपया के कोई कमी नहीं है, जमीन जथा बहुते है, पढ़ल लिखल बढ़िया है। अहाँके जे बियाह भऽ जायत हिनका से तऽ राज रानी बनि कऽ रहबै, हमरा सबके तऽ टेंशने खत्म भऽ जेतै। कहलहुँ। हाँ। हमरा कनि साइड में लऽ चलू। हाँ। पर्सनल बात करे के छै। ओ हमरा दाइ से पर्सनल बात हाँ, करबै? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, कोनो बात नहीं है, आँय, अपन दुनू के बतिया लेब तऽ नीक रहतै नै? तऽ इएह दुआरे ने बतिया कनिया, सबके साम। कहलिए कि ले जाओ कुर्सी साइड में। हाँ चलू दाइ। हाँ। चलू चलू। चल चाचा। ठीक छै। तू कतऽ जेबै? तू तऽ एतऽ बैस ले। आ ये बौआ, कहू। अहाँ कैला ओते लट लट करै छी? हाँ, बियाह जकर होतै से न बतियेतै लड़की से, अहाँ की बतिया के करबै? सही बात बोलाई, आप क्या करिएगा, लड़का लड़की ने बती जाएगा, आप तो जाइए ना तब से। अच्छा ठीक है, हम जाइ छी। कहली दाइ, जे जे पूछू न से जवाब देबै, बुझलियै? हम जाइ छी की। ठीक छै। आपको नाम क्या हुआ? हमर नाम? हाँ। काजल। काजल? हाँ। काजल लगबे वाला? ओ काजल नहीं, हमर नामे काजल छै। ओ नामो बहुत अच्छा है। पोखर जाते थे नहाने के लिए अकेले कि और कोई जाता था? लड़का सबके साथे जाइत रहली, लेकिन नहा सुना के घरे चल अबैत रहली। अरे तुरी के ई लगे आबे के सब फ्रॉड लगा या के कखनो के लड़की जाबे के लड़का संगे नहाय ले आ से कह के जाइ छले। अभी नहीं, बच्चे में। ओ बच्चे में जाते थे? हाँ। और कब जाते थे घूमने फिरने के लिए? हाँ, मार्केट। तो अकेले जाते कि और कोई साथी? लड़का सबके साथे जाइत रहली। अरे तुरी के लड़का सबके साथे के जे जाइ छलू हर बेर में के के लड़के सबके साथ, एकर मतलब है कि ई फ्रॉड है। और बात पूछते थे आगे। अच्छा, कतौ जाते हैं पार्क सब घूमने फिरने के लिए? हाँ। तो फोटोइयो घिंचाते हैं साथे? हाँ, तो फ्रेंड सबके साथे फोटो नहीं घिंचाता है। अरे तुरी के गोल फ्लेंग रखे हैं क्या? नहीं, हम ऐसा काम नहीं करी छी, हम इज्जतदार खानदान के छी। कैसे हम बुझेंगे इज्जतदार खानदान के हैं? जखन ते फोटो साथे घिंचाइएगा तखन ते लोग सब क्या शक करेगा से कहिए। जेकरा साथे हम फोटो घिंचैले छलियै ओ कोनो लड़का नहीं रहलै, हमर सहेली छलै। ओ सहेली छलै, हम बुझै छलै कि लड़का साथे अहाँ फोटो घिचेलियै। गाछियो वृक्ष जाइ छियै घुमै फिरै लए? जाइ छी घुमै फिरै। अकेले कि लड़का सबके संगे? लड़का सबके संगे जाइ छी। अरे तोरी के, लड़का सबके संगे जाइ छियै, एकर मतलब यऽ अहाँ के ओहिमे एन्जॉय खूब करैत हेबै। नहीं, ओ लड़का सब हमरा भाई लगतै। ओ सब भाइये लगेगा आपको पूरा गाँव के? हाँ। आप तो हमको पसंद है, आपको भाभी से हम और सारा बात पूछ लेते हैं। चाचा। हाँ बाबा। पूरा बात भ गेलै? हाँ हाँ हाँ, हम बतिया लेलियै, यौ हमरा बतिया के छै। आब हम कुछ बात कर लिया? हाँ, तो तू बतिया ले कनी, सब दिन के सौदा छै ने। बैसू ने। ठीक छै, बतिया ले तू। के की नाम भेलै? हमर नाम काजल। हमर नाम पवन भेलै। कहली कि हमर चाचा पसंद है? नहीं, वो हमरा नहीं पसंद है। ओनाहितो ओकरा कोई नहीं पसंद करै छै, कतेको घटक हमरा दूरा पर एलै आ कतेको घटक गेलै, कोई नहीं लेकिन पसंद। ओकरा में कारण की है? कारण की है? हाँ। केना कऽ के कहू, घर के बात छै, हमर चाचा छै। कहू ना। की कहू, एक तऽ ओकर उमर 80 बरस के भऽ गेलै, केश दाढ़ी सब पाकि गेलै आ ऊपर से छौरी मौगी ला जा जा के एड्स के बीमारी पटा लेने छै। एड्स के बीमारी? गे दैया, ओकरा एड्स के बीमारी है? एड्से के नहीं, चमकियो के बीमारी छै, हैजा के बीमारी छै आ कहियो काल मिर्गियो के दौरा पड़ै छै। गे दाई, गे दाई, हम ई सब तो सोचलो नहीं छलियै ओकरा बारे में। यौ बौआ, हम नहीं करबै ओकरा से शादी। आ भरखरे बाबा सिर के ऑपरेशन करैलियै। देखी में लगे छै कि बीमारी छै आ ओनो ओकर उम्र बेसी छै। बौआ, एगो बात कहू? कहू ने। हमरा यहाँ पसंद छी। हमरो अहाँ पसंद छी। तो ओकरा छोड़ दू, हम वहीं से शादी करब। साचो? साचो, चलू। अरे पाहुन, हमर ननद पसंद पड़ल? हाँ, हमरा पसंद या, कोनो चीज के दिक्कत है हमरा नहीं बुझायल, एकदम बढ़िया बुझायल हमरा। बढ़िया छै? हाँ, ना? हाँ, बढ़िया, बढ़िया। हमर ननद के सब कुछ के लूरि करनी है, खाना पीना सब बना लेत टाइम से, अंगना घर के सब चू चू कऽ के रखत नीक। और बढ़िया बात नहीं छै? हाँ। संस्कारी लड़की सब तऽ ओनाहिते ने काम धाम करै छै, साफ सुथरा, मतलब कोनो चीज। अच्छा चलू, लड़की तऽ पसंद पड़िए हाँ, गेल। हाँ, हाँ। तऽ दान दहेज में केना की लेबै से हमरा हमरा किछु नहि चाही, आदर्श विवाह चाही हमरा। आदर्श अहाँके विवाह। खुशी से अपन अपना बेटी के किछु दियौ नहि दियौ, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि यऽ। अच्छा ठीक है, हमरा जे मन होते, जहाँ ले मन होते तहाँ ले अहाँके जे चीज देबे के होते से कनिया। कहलियो चाचा, अब तोरा बात करे के जरूरी नहीं छै। अच्छा, कोनो बात हम नहीं। सब बात कर लेलियै। अरे अहाँ चुप ना। कहलियै पाहुन, हाँ। तऽ हमहूँ अपना ननद से पूछै छियै, अहाँके लड़की पसंद पड़ि गेल। हाँ, आ हम हाँ। अपना ननदो से नहि पूछबै कि लड़का पसंद ठीक छै, पड़ल ठीक छै, कि नहि। बतिया लिअ ने। ए कहली दाइ। हाँ भौजी। आ कहली, लड़का के अहाँ पसंद पड़ि गेल छी, कहै छी किछु नहि लेबै, बस ई एगो साड़ी में अहाँ अपना ननद के हमरा विदागरी करा देब। भौजी। आब अहाँ कहियौ जे अहाँके लड़का केहन लागल? भौजी, हमरा लड़का तो पूरा पसंद है, लेकिन ओ पूरा पसंद है कि रे मौसी? हाँ कनिया। दाई के लड़का पसंद है। तब तऽ पूछिए खुशी के की बात है। शादी। हाँ। सुनू ना। हाँ। लेकिन ओ नहीं, हमरा ही पसंद है। चाचा। रे बसलवा, इएह सब दुआरे तू लाइन मारै छला रे है पटिया लग। केहन बात करै छियै? उ लड़का के भतीजा छै आ लड़का उ छथिन, अहाँके हुनका से शादी करे के, लड़का के भतीजा से न। अहाँके एगो बात कहू तऽ भौजी, हमरा बर चाही, बाप नहीं, समझलियै? आ ओहनो ओकरा देखियौ तऽ एको गो माथा पर केस में चाही पर केस नहीं। अरे भाई, हम जो केना शादी करबै? तू तऽ भाई जते एले ने तते भाई तू और गड़बड़ा देला हमरा रे भाई, बेकार हम तोरा देलियो हन, अब पछता रहली तोरा। सुने ना चाचा। कथी सुने? बाप चल जा। ए सुना ना, तोहर नहीं होतो तो हम नहीं करब, आशीर्वाद दो दुनू गोरा के। बाप चल हुआ, तोरा आशीर्वाद तो बड़ी माई। भौजी, तू तो मन हमरा दुनू गोरा के जोड़ी कैसन लागै छै? अरे जोड़ी तोरी तऽ बड़ा के। नीक लगैया, मगर हम तऽ शादी हुनका से अहाँके लगैने छलियै पति। लगाने छली, भेल नहीं ना रहलैया त लगा हुआ नहीं करा दिए नी। ए सब काट देबो हम तोरा, पाइंग देबो हम, इएह दुआरे तोरा मर जो रे हैं, तू अपन जोगार में करे के लेके रे। चाचा, ओहनो तोरा आदत पड़ गेला शादी कटे के, माना एक बात गौरो कट गेली त की भ गेलै? सब ठूठ पकड़ के दाबि देबो। यौ सुनू ना, अहाँके चाचा नौकरी वाला ना? हाँ। तो ओ ना कहू फेर पढ़ लेबे लागी औरो। औरो पढ़ा चाचा, ओतेक पढ़ा कि औरो घटक सब चल जाए। ओकरा सब आदत रे, एक पर में जब पाइंग देबो ई बात समझ लेतो। सरवा तऽ ठीक छौ। आब तोरा हम ताला मारि दै छौ आ प्यार आबैत रहिए तू आब। चाचा, ई की कह देलह? ई की कऽ देलियौ? ताला मारि देलियौ आ प्यारे तू आइहे। चाबी दह। चाबी तऽ नहि देबौ हम तोरा, कखनो नहि हम दऽ सकैत। दह ना। अहाँ सब मगर ठीक नहि केलू, बहुत खराब बात केलू। अरे हम कहाँ कुछो कैलिए आँय? केना नहि? अब अहाँ के भतीजा के हमर ननद पसंद है आ हमरा ननद के अहाँ के भतीजा पसंद है, तब हम की करी? हम तऽ कुछ नहीं कर सकलिए। रिश्ता तऽ हमरा से लगती आ से गड़बड़ा देलकै। लगी ठीक है, मगर हमरा ननद के जेकरा से पसंद है तेकरे से नहीं शादी बियाह करबे। अहाँ से जे शादी बियाह करा देबे आ काल्हि जाके हमर ननद नहीं रहते आ भागि जेतै तऽ हमरा नाक कान कटि जायत ने हमरा साइकिल। अपना घर के नाक कान नहीं कटती चाचा। हम की ताकै छी? भगाव नहीं आने ला बड़ा से वैसा देखे में देख से कोयला कुल्ला लागे है आ लड़का कम आ बाप ज्यादा लागे है। ये सब अरे जाओ ना, अब अहाँ यहाँ पर कथी देख रहल छी? अब हम अपना ननद के ननदोसी के लेके आए छी मंदिर में। हाँ, शादी जाओ, बियाह कराबे। बियाह शादी जाओ। कराबे। अहाँ यहाँ जाओ। इज्जत से, इज्जत से। चलो, बियाह शादी के करवावे छी। हाँ, कहलिए। रुकू ना। हाँ, आब नीक भेलै ने? आपके सुंदर जोड़ी लगी है वो बजर खसुआ बुढ़वा मर्दावा। हाँ। अच्छा चलू, सब कुछ ओरिया फोरिया लै छी आ मंदिर में ले जाकर चट मंगने पट बियाह कऽ देबै। ई तुरी के देखल सब ही कर रहल छै। ई हमरा भतीजा नहि लगितै तऽ सरिया के लऽ जैतियै हँसुआ आ सीधे हलाइ दितियै ओकरा हम, मगर छोड़तियै नहि। मगर भतीजा लगिए ते हम अखना अनठेने छी, नहि तऽ बाप रे बाप, ओकरा मगर छोड़बै नहि। नहि हम पंचायती बैसेलू तऽ फेल कथी लए? ओ की बुझि रहल छै? हैं हैं, देखलियै दर्शक बंधु, अखुनका युगमे अपने आदमी के धोखाबाज होइ छै। हैं, हम गेल छलहुँ के अपना द्वार के एगो लड़की देखै लए आ से की हैत, हमरा हमर भतीजा जे रहै ई सेटिंग वेटिंग कऽ लेलकै हन। हैं, ई सब हेबाक चाही? जे गलती हमर भतीजा केलक हन से गलती अहाँ सब कखनो नहि करब।